मेरे चल ना एक रंगा खसी को त कोई चढ़े ने त एक रंगा की एक बार ना यहां एक बार ना कारी भुआ मेरे एही में कजी नील दे देती और कती टलक टलक चढ़वे वाला में नील नहीं दे चल छागर में नील दे बंद आइ छै चल ना तू बुझबे न करे छी। ओ my dear छागर रुक जाइए। भगवान के घर में तना नहीं भाई नीक से चलू कनी ठीक से ए my dear कजी तोरा कदी here here बोलू नीके कहै छौ नीक से चल ना छै यार चढ़ेबै चढ़ुआ छै तकरा डियर जे कहै छै एकर मांस जे छै से तोरा चल पहिले चढ़बै ने चल पहिले एकरे पेट में जोगार लगै एकर कीमा बनेबै सीमा बनेबै बीमा बनेबै अदरक दे क कीमा नै कहै छै त कीमा कहै छै कीमा कतले बनेबै बात सुन के त छागरो फरकै छै। एगे अपन बकरी एके बेर अगर दुईटा बच्चा नहीं देने रहतियो त छागर से बियाह के देतिए। एगो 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 चढ़ुआ चीज एगो चढ़बै लानना छै एकरा बियाह करे लानना नीक नीक बात बज ना जे कति हैंडसम जैसे देखै छी बाप रे एकरा एक कक ही मार देबे। हैंडसम नै कहै छै हैंडसम कहै छै तम छागर के हैंडसम कहतै एहन के भगवान के दुआर पर छै नीक से तोरा से बेसी दिमाग छै छागर के तोरा बुझल छै तोरा छै ने दिमाग हमरा छै ने कतौ जाइ छै त मंदिरो आबै छै कनी बंद हुआ न हो अपन होरन जे चालिए राखै छै। हे भगवती मैया आज तली तोरा जे छै से एक रंगा छागर नै कोई चढ़े ना त एक बार ना एक बार ना अल्लाह मंदिर बंद भए जेतै जाना छागर के धुआ पड़तै ने मागे हां पोखर में धोबै तब ना लए जेबै मंदिर। ए साबुन काढ़ ली बकरी के धोइला साबुन ले नहीं धोइ छै बकलेल हारे कहियो एकरा कहियो ने मंदिर लए के आयल दिए छै पहिले। हां कहियो ने आयल दिए भाग न जा जा पानि में रह न रे पोखर में धोबै तू नहीं हेल जाइ अपने धोइ ल कहियो हमहू नहीं हेबै छागर नहीं हेलकै तब नहाने लगी हते लगे तू नहा ले हम नहा ले छी। गे भैया के कोबला चकरा डोरी पकड़ दही न। हां ए पानि में हेला देतै बकलेल हे देखी हे देखी हे देखी डुबा देतै एकर कोनो ठीक ना छै की गालिए अब डोरी पकड़ गो बकलेल अपने जेतै। रह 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 एक मिनट मैं भी रह गए अगर मैं अपना भैंस का धोई चलिए तेरे ना भैंस चाहिए हमरो नेहा देलकै बकलेल आ देबै आ तू हमरा कपार में नहीं सटा फूल चोरी रे देखी ना ओकरा की कहबै कहलियो हमर कोबला करतौ ओकर बकलेलहा कोबला कर हमरा की हम त नेहा के एली हमरा कत भिजलियै हां कना भिजल छी मैं के की भेलो गे हमरा कानो में पैल दे देली धुआ छागर छै त भैंस छै रे बकलेल पकड़ न पकड़बै की तोहर कोबला छै तू उठेबो अबे तू उठा न मांस खाबेर में दांत अखनिए से पीजे ना छी एनिया ने जा हे भगवती महारानी तेल साबुन त नहीं अन्न छै छागर कर मुंह कह देतन छागर देखने छै भागे छै पकड़ न हो। हां हां रा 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 नहीं डुमेबो तोरा रन गंगा प्रसाद सीताराम को सुगा सुगा हां डर है जे पाई में धा देतै ले तू जोरे तू जोरे तू ने है भी न क्या हां हां ले पकड़ के या नहीं हम आवे चाहिए ओरा कजरी लगल छै पीछे हमरा नहीं पानि तन दा हम नेहा के छी ए तू इतना भोला बाबा बैठ जा यो एता यो एता ओकरा डर कनी भागत कनी डर भागत डर भए जेतै नहीं जाइ ए डर कथी के जो काल खिना त टॉयलेट में जेबी करबी टॉयलेट में जेतै चढ़तै पहिने तकर बाद नहीं त पहिने खाय के लोग बाते न करै छै टॉयलेट में खा के जेतै से बात करै छै ए काल खिना अगर मांस बनतै ने विभिन्न प्रकार रे अरे पहिने चढ़तै से ध्यान में रख कते प्रकार बनतै होटल में जेतै मांस हां सुनु अहाँ सब भगवान के पहिले चढ़ाबू जकरा खातिर अन्न छियै तकरा चढ़ाबू तकर बाद प्रसादी है त प्रसादी खेबै ले ले पकड़ ले फूल पान आरु दही न पहिने धोबै त न तब ना अना के पानि भर नै जा न ले के गे तू हो जे छी जेबे न करे ओम रक्षा बंधो बनी राजा खोप कन्ने हाला राजा हैया रो हैया हम बाप रे बाप 2 घंटा से परेशान भए गेल छै छागर ताके ताके ई छागर के मंदिर आन के रखना छै हमर छागर छै ई छागर के तो हम चौरी में ठोकना रहिए छागर के ई छागर मंदिर के ला गेले तू ला गेली छागर किना छै छागर किनल के राम लाल के कहल को छागर किनै छागर हमर छै देखै छी एक बरना छागर 9000 टका में देल छै घर वाला किन नै यो ई छागर चौरी में ठोकना के बोला त यहाँ छियो यहाँ के लोग किन कान यहाँ किन कान यो ई छागर तो किन कान न छी ए कत रे जी रे हमे तोरा थाने जो कत रे तू कत छागरी खोल कान ली किन कान ली किन कान ली भगवती का चरबेल जी कम से कम सच का बोल ई छागर हम चौरी में ठोकना रे तो खोल के लेली चरबेल हमर छागर छियै की करल ई छागर हमर बाजै छी छोरा रे की बाजै छी रुक पूछै छी भैया से पूछी पैसा उठले तुरंते एकरा ने छाता लगम पेट में बोहर क्या देबो ए ए ए कहू न कते हमर घर ला फेर भंगर करै छै 5000 में छागर किन गान से अपना घर वाला से पूछू न हमर घरे वाला हमरा कहल भैया पूछियो सामने में या न पूछियो कता सामने यो चुप बा चुप कते में लेली छागर हां सुन ना सुनो कल दारू पिया देबो अखनी छोड़ देना भैया सुनै छियै की कहै छै कल दारू पिया देबो अखनी छोड़ देना ऐसे कहियो रे रे जोड़ा छागर तोरा कान नै हमर छागर छियै दारू पिया देबो छोड़ ई छागर हम देना बता क्या लेने रहिए भैया रुक रुक भैया झूठ नहीं बाजब भगवती के चढ़बै ले आयल छै कते में लेली छागर ई छागर जे छै किन लह कि चोरा कान सुपात बात कह जाइ छै ना नागे हां तुझे कल 10000 टका देली हां छागर किनै ला सबटा हमर छोड़ा चलि गेलै सबटा दारू पी लेलकै पैसा से की की सुनलियै सुनलियै ई छागर हम 2 घंटा से ताके ताके परेशान भए गेल छियै तोरा आबै से पहिने पोखरि पर से एकर खुटी उखाड़ के जोरी तोड़ि देख छी एक लगना जोरी आब एकरा की करब से कहू थाना में ले जायब थाना में ले जायब पैसा दै छी पैसा दे दियो छागर बेना बता क्या लन दियो लोग सब छागर अखनी ले वाला छागर ताकल के हारि जा छागरे न एते बकलेल साफे नहीं बन जा बुझ न चढ़बै वाला चीज लोग नेम टेम से किनै छै अपना बाल बच्चा के चोराइए के छागर चढ़ाते बड नीक लागै छै बड नीक लागै छै तब हम कहै छियै एक बार ना छागर एते जल्दी कतऽ से खोज के तो आई चोरा कान ले हां जा जेते कतऽ नहीं लेबै आब हमरा पैसा ला पैसा चाहिए हमरा 5000 छागर के पैसा दै छी 5000 टका ला हमरा तुरंत ई बात गाम में नहीं बाजब ककरो हेते हेते भैया नहीं बाज गाम में नहीं बाजे कम प्रतिष्ठा वाला के बेटा तोरा पेटे में भर के तू बाजू चोरबा एक बेर तो प्रतिष्ठा है चोरबा प्रतिष्ठा है छागर चोरा के इनके चढ़बै लेला प्रतिष्ठा है अरे करबा पुलिस का फोन रे कर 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 पुलिस को फोन पुलिस का फोन करै छी हम चले चोरी आ नहीं लेबो पैसा तैसा हम अखनी देखबी पुलिस हम बोलाबियै यो यो अंदर लाके चल जो चुप रह दिमाग हैंग कर देला हमर बेइज्जत करै छै एतना क ई मंदिर ल आबि के हमरा पोखरि ल आबि के हमरा ई बदला बदला ई हमरा ना कटे हमरा ई बकला हमरा कहिया से दारू पिए लागलियै हमरा 10000 हमरा आनि के दिया हाथ में से कहू त छागर किन कान कहिया से अरे दे दे के टका मंदिर पर खिनबै छै पोखरि में कते लोग ले का हम कते पॉपुलैरिटी है जो बाजब नहीं ककरो हेते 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 भाई जी नहीं बाजब किन्ना रहे छागर एकरा लेकिन नीक से समझा दे एकरा समझाबै ई गामो में एकरा बारे में बहुत सुनै छियो अल्टर सल्टर बात दारू पी के पागल जो रोड पर तोरा बाबू के बियाह हमने देखा देलियो जाइ छियो नीक बात कहै छै बाबू के बियाह देखा अरे 5 टा लफुआ कान में ना दांत तोड़बे के तोरा साइड करवा देबो देखे जो खेला तोरा अखनी देखी केना केना बाजै छौ छोड़ दे बकलेल छै ई नीक छौ मैया हे अगे मैया ई बेटा तोर बड़ नीक छौ ई जे छौ एकरा हम दांत तोड़ देबो अखनी देखबी एकरा हम दांत तोड़ देबो अखनी बेसी बाजै छी तू चोरबा नहि तऽ लिअ लिअ सर भगवती के प्रांगण में आबै छै छागर चढ़बै चढ़ाइए के लिअ छोड़ दे दऽ ले हम जाइ छियौ ककरो नहीं बाबू के नहीं छोड़ बाबू के नहीं चढ़बै छै चढ़बै ले कभी ले चोरे एक बार दिया ये नहीं हमर एकरा जे पढ़ेती लिखेती दूटा शब्द सिखेती आ एना करती क्या व्यवहार कुत्ता खेलल फुरे ओना लदियर में एकटा माल बकरी कुत्ता भी लेके रेबाड़ उछालल पढ़ल नहीं छै नहीं चढ़ेबै उछागर आब नहीं चढ़ेबै उछागर चोरी के आब छागर केना के चोरे मैं पढ़ल नहीं छै what is your छागर बाप के छौ बाप का लोग के चोरा के लानही चोरो के छागर चढ़ेबा एकर इंग्लिश जे सुनबी ना को आदमी बेहोश भए जेता हर हॉस्पिटल में भर्ती पागल भए जेतै छागर ई चोरी के केहन बेइज्जत करकै मंदिर पर आके पोखरि में मैं सुन ई सगरा पोखरि में पैसा दे देलियै। देलियै पैसा दे देलियै छागर चोरी करला छै ई नहि चढ़ेबै में एकरा घर लए के चल दोसर छागर किनबै तो चढ़ेबी बकलहा के नहि दिअ पैसा दिन से कोनो चीज एकरा पठेबो ने करबै बकलहा के दिन लगुआ के चलो कपर जादुआ कपर हमरा सब ताकलो कपर जादुआ तो चल ने भोजे कए देबै गाम में गे बड़ सुरता है कमा के राखना छ करिया भोज चढ़बै खातिर त चोरा के आनलियै आ भोज कत से करबै चल एखनो ओरे खातिर हमरा ई सबटा दुख भोगऽ पड़ै छै अहाँ खातिर हमरा करै छै तू ओकरा से के लगै छै अपन चाल निके न छौ आ मौगी से लगल रहै छी दिन राति चोरेलियै त कोनो राति के नहि चोरेलियै दिन के चोरेलियै बड़ी ठीठा छी दिन के चोरे दिन के जे चोरबै छै त बड़का डकैत होइ छै राति के त चोरबै छै त कहै छै चल राति के चोरा ले डकैत नहि त भला आदमी ने बुझाइ छौ तोरा चल चुपचाप चल न घिना ले हमरा मंदिर में आबि के बेजत केला।